सुंदर लगा दी। हाँ, अहाँके भैया के देख के लोभ लागि जाए। ओहि नेटुआ के कथी के लोभ लागल? आइए राति गेल छल नाच? हाँ, गेल छलै, बड़ नीक नाचि के एलै। दुर्गा, अहाँके कते खुशी होइ है? आँय, हँसि हँसि के बाजै छी, रातिे गेल है नाच, दोसर काम नहि फुराइ से नेटुआ वाला काम करतै। आबऽ ने, देखा दै छियौ। की भेल है? चलो ने तऽ पहिने देखो, देखो कथी करियो, देखो। कते नीक। ने तोरा अठिवा भैया जोरे पटी हो आय आ ने भौजी के पटी, आ ओकरा आइल मेहंदी लगबा लागी। ए सार बेटियै, जब तोरा पता है कि ओकरा साय जरे आ हमरा दुनू के पटरी नहीं खाए है, तब तू केना आवे छौ ओकरा मेहंदी लगबै लागी? आय ओहि सार नटुआ के देखते मात्र हमरा झड़की उठ जाए आ तेकरा घर बार के आवे छौ मेहंदी लगेला। अरे बाबू, अहाँके जते आदमी सब दुश्मनी हब तेकरा सब से अहूँ दुश्मनी करू। हाँ, करऽ पड़ता। भैया तऽ मरबा के तऽ मरे गेले, अभी तक एकर साय एकोटा बात हमर नहीं माने ही। चला उठा, चला दे। सुन, कन के बाकी रह गेलै, कन के लगा। ए नटुआ बो, कहलिया ने नहीं लगबे के। हे नहीं दे, हे, जा। चलो ना। हे, बाबू उठ, लगा। जा, जा। चलो ना। नटुआ बो, कान खोल के सुन ला, हमरा पुतो के अगाड़ी पछाड़ी केला ने तो ठीक बात नहीं हेता। कैला करब हम अगाड़ी पछाड़ी? कोनो मरद है से तो देखै छियै तोर घर। देखित रह। कनिका मेहंदी लगाबऽ की होलै बुझाइ कथी कऽ देलकै। रे भोकाल, हाँ रे, मन थाकि गेल, 8 बजे तक नहीं छोड़ल किए आँय। आ तोरे में गलती। कथी? जब 8 बजे नचलकै ह तऽ एक्स्ट्रा पैसा मांगे चाही ने तोरा। रे, कंपनी केहन से नहीं बुझै छी। तोरे चलते हम जाइ छियौ, नहीं तऽ जयबो नहीं करतियौ हम। आब की करबे हे, पब्लिक में भर पड़ी ना, आ जेहो पैसा छले पड़त सार लंडा सब लगे भागि गेल। आ थू थू आ थू। ए केला थू थू करै छै हो? हे सारे, तोरा सन के हमर बेटा रहते ना तो वही सार के जहर खिया के मार देती हम। थू। आ तहु जे हमर काका नहीं रहता ना तो मूड़ी में सर के रहते फेंक देने कहिया। हे नटुआ, हाँ। तोरा से हमरा मुंह नहीं लगबे के, बुझला ने? आगा में भेट गेला तै दुआरे। आ केकरा मुंह लगबे के? निकलै से। हे जो ना, जो ना। भागने से। सार के नटुआ नटुआ कहि के ये हे, नटुआ हमरा तऽ अपने अपन अथी करिया। चल चल, औघी लागल हमरा। केहन तोर काका रे, खाली मारे मारी के नाम लेत रहियो। रे, वो हमर फुटली आँखि नहीं देखत चाही है, बुझले ना? चल, बड़ी केस क्यों घी लागल हमरा। हमरा अपने लागल है। चलि एलियै? हाँ, चलि एलियै, बहुते मन थाकल है, औघियो लागल है केस के। अच्छा ठीक है, अहाँ रहू, हम अबै छी कनी। कतऽ से? अबै छी कनी, एके रात जरूरी काम है। ले रख। कतने पैसा है ये? ए राख ना, औघी से दिमाग खराब होया। चल खाला दे। इतने पैसा, इतने पैसा। भौजी, भौजी, आई जा भैया। हाँ भैया, हाँ भैया, गई my गई। रबिता, रबिता गई, रबिता दौड़ ना गई। देखी ना अठीवा भैया के कहीं ना भेल, देखी ना। अठीवा भैया, अठीवा भैया, कथी भेलिया? क्या नया हमन के छोलिए त गिर पड़ले या। बाबू गई, मर गेल अठीवा भैया, मर गेल गई। बाबू के चल गई। ये बाबू के तो अंठीवा जोरे पटबे नहीं करे, कथी करिए हम से नहीं समझ में अबैया। ई नीक बात नहीं है, लेकिन कथी करे, कोई अपन नाचबे करे तो कथी भेले, कमा के तो खाए है ने। हाँ, बाबू के दिमाग न है, खाली गलते सोचे, खाली गलते सोचे। कथी भेल? भौजी, अठीवा भैया मर गेलै। कथी भेल? मर गेलै? हां, चलू ने। चल ना, चल ना। तो बाबू ये नहीं फिर अखन तक नहीं फंस जाए। अठीवा भैया, ये कथी भेल? ये गे मर गेल, ये मर गेल, अब कथी करबै? आटी भैया, हम ये लिए गए ना, छुलिए ना त गिरे पड़ले ग। ये आठी, हम आठी, ये कथी भेल? आटी भैया, के भाई गए? ये कथी भेल? ये ये उठ नहीं ये ये कथी भेल? ये बाबू, बाबू, कथी भेल? देखै छी वहाँ, देखिए न, ओकरा मुंह में गाज छूटल है, जहर माउर खा लेने हवा। नहीं, हमर घर वाला के कोई कोई जहर पिए नहीं, हमर घर वाला मर नहीं चले गया बा। भाई गया, हमर घर वाला कोई नहीं अपने से जहर पी गया, कोई पिया देल गया बाबू। के जहर पिया? भगवान, ये उठ गई। पटना के दुख पड़ गया। कथी भेल एकरा? ये कुछो नहीं भेल यऽ। आये तो जहर कैला खा लेलकै या। हाँ बुझि गेलियै, बुझि गेलियै के जहर खेल के यऽ। हगना काका रास्ता में कचली जहर खा के मारि देबू तोरा, उहे बुझाइ खेल के यऽ। बाबू। हाँ बाबू किए नहीं होते, हमर घर वाला के कोई नहीं देखल चाहे चले। कैला की अइली हो काका, कैला की नहीं अइली नहीं हो? नहीं, हमरा बाबू पर विश्वास नहीं है, से ऊ कुछ होते कहे। बाबू नहीं होती खियाई। भले एकरा नहीं देख सकै छल मगर जहर नहीं खिएने होती, कैला झूठा आरोप लगबै छी बुढ़बा पर। बुढ़बा पिता पिता के हमरा लग भागो बज छल कि हम ही मारबो ओकरा जहर खिया देबै से कहै छलै। हमरा नाच पार्टी और में जाए ने नटंकी सब करत रहे, हमरा बिल्कुल पसंद नहीं है वो सब। हो उ सब खराब कहाँ है, हमहू खोला वाला छी। हे सर पागल छे आ, करही के एगो दोसर काम कर ना, कथी नटंकी के काम कर छे नाच पार्टी वाला। हो काका तो त छ तोहर तोहर भतीजा मर गेलो। मर गेलै? हाँ सब कोई तोरे नाम कहै छौ कि जहर खा के मारि देलकै हगना काका। हाँ, हम केना जहर खा के मारे? देख बबलू तोरा जरे अभी हम छुक ने रे। तू चल पहले, चल देखै छी, चल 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 तू चल त पहिने, चल चल चल। दुश्मनी सा मार देलकै हमर साई के। कथी करे चले हमर घर वाला ओकर बात नहीं माने चले ना तो दुआरे मार देतै। नहीं ये भौजी बाबू एहन काम नहीं करतै। तो के कर के कहल के वहाँ कहे चले मार देबै। नहीं, नहीं, अहाँके कोनो गलत फहमी भेल हब। बाबू बोले पिता चले मगर ओकरा जहर खिया के नहीं होतै मारने। आठी आठी रे पार्टनर उठ ना, केना छोड़ के चल गेले रे, उठ ना पार्टनर। नहीं उठतै आब हो। हमर नटुआ घर वाला सब ताना मारे चले, अब खुद से तू साहब आप ककरा ताना मारबे। हमर हमर दुनिया उजड़ गेलो भगवान। बेटा बेटा आठी बउआ, ए हमर घर वाला के चला छुए छे नहीं छू सके छे हमर घर वाला के, तो मार देले हमर घर वाला के। बाबू मार देले, केला मारले के हम? हाँ तो हे तो कन्या, मारले हमर घर वाला के। हे एहन बात कैला बजै छै हे कन्या? हम अपन नटुआ सन भतीजा के हम अपना हाथे खून करबै। तू मारले नहीं हमर कन्या, घर वाला हे एहन के। झूठा आरोप नहीं लगाबो हमरा पर कन्या। बुआ आठी रे आठी, हम पीठ खींच में बात रे, हम कतू ने कतू पाई नहीं चली, लेकिन हम अपन भतीजा के एहन काम नहीं करबै। हम केना जहर दऽ के अपना भतीजा के मारबै? रे बउआ रे उठला रे, देखी तोरा काका पर झूठा के आरोप लगा रहल रे। बउआ आठी कन्या, हे कन्या, हम एहन काम नहीं केले छियै। हमरा जे शपथ खियाब हम खाय लागी तैयारी छी कन्या। ये धमकी दे चलो मार देबो बोलू। आइ हो काका, एहन धमकी केला दै छला ह? कुछ भेलै? कुछ भेलै? हाँ जिंदा छी। गे माँ गे बाबू हटो ना। या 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 हाँ जिंदा छी आओ। ए त जिंदा नहीं त मर जेबै। ये हाँ ये यहाँ जहर केला खैना छलियै या। मार देख के कुमीना जहर केला खबै हम आइ। तो गाँव जो पूरी सब कथी है? ए बरस करते करते सुता गेलियै। हे ओहि के फैन लागल है। मतलब मरल नहीं छी? भूत छी हम, मरल नहीं छी, मरल नहीं छी। माखी वाला नहीं तन एते देर से सबको बाप बाप डेरिया है त उठानी चाही। तोरा सब कहलको के? हाँ? कहलक या? हाँ? या वहे कहलक या ई गेल छलै कह। पागल सब ई सब। ताई ह तोरा हमें ना छुलिया त तू सजट टाउर गेल हगा। ए सार नटुआ, आब ई बात हमरा कह, तोहर बहू हमरा पर झूठा आरोप लगबै छलै कि हमरा साय के जहर खिया के मारि देलकै गा। नहीं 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 नहीं, वो हम अपने थोड़े कहले, हमरा कहलक के? या भौकाल। वाह बेटा भौकाल केना आ बोले लागी त तैयारी त भ जो। पार कहै छै, झूठ बात पार कहै छै। अपना काका हो। हाँ हो घी लागल छलै सुता गेलै, कुछो जानबे नहीं केलै। तै दुआर त सार कहै छौ न नचनिया पार्टी छोड़ आ बढ़िया काम करसे नै। ए सार नाचै लागी। आ बाबू छोड़ दियौ, अखन त मारै छी राति भरि जाय त फंसा देती। हो। राति दिन फेरो नाच जाय पड़तै। हे भगवान, कते दिन के सटा हो? हैं? कते दिन के? ऐसे दोसर दिन दोसर जगह के। या भौजी, आब हम नहीं आब अहाँ आइ जाओ। आब हमरा नहीं लके जाइए, हमरा टांग तोड़ देलको। चल गे। साथी लोग सब कहाँ के मतलब- कहैत रहे छी पीत खिस में केकरो ला नहीं कुछ बाजू याने कह के एक आदमी सब रही गांव के चल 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 ई चल। मरि गेल छियै से देखल है आदमी आयल छलै। हाँ, सब गोरा मरली ना तऽ देखल आयल छै। ए, पागल, कम से कम चेको करक चाही ना। कथी चेक करबै अहाँके? तऽ ये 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 ना करी तो आने उठे छलै, सुग बुग नहि होइ छलै। रे नींदे तते लागल छलै ना भरि रात के थकान आ 8 बजे भोर तक नचेलखिन। ई हमको नींद भेलै मरल जकाँ, तो अहाँ तऽ हमरा जिंदे में विधवा बना देब। कुरो नहि केलियै जाइ छै कल पर।